सुखतीपुर वाली ला जाइ छी। हमरा बेटा के जोगार ओकरे से लगतै, हमरा से नहीं लगतै। गै कथी भेलो? कत्ता बौआइ छी? बाप हल्ला कर छलुआ खाय खाय लागी। त कैला नी कनी दऽ देलियै गै? ए बसिया भात नहीं खाता, उ खाना नाश्ता मांग छु, नाश्ता कथी पचता मांगे छु, कथी बना देगा ना। त तू बना देलिया? ए तो लिया कुक बन के त तो बनेबे कि हम कैला बना दिए गे? अच्छा रुक तू कइन का आतबे पर तोरा नी तरसा देल त हमर नाम नी छमकी देख लिया। हमरा की तरसेबे? तू अपने दुनू बाप बेटी तरसबे। तू एने ना भर दिन बैस त तुरंत हम कैला बैठल रहो गे। अच्छा कोनो बात नहीं, बेटे ना हमर खा के फेंकने है, हगबो करते त हम उठा उठा के फेंकबै। बेटा हमर हमर बेटा की भगल घिना ये देलकै त सुखटीपुर वाली। हां कथी करै छ? ए देखी कचरा सब बिछि छलिए की भेला के? कथी कहियो कनिया, हमरा बेटा के त दिमाग के नहीं चलै छै। जा कथी भ गेलै से? पगला तगला न त गेला? पगला त तोरे बेटा, हमर बेटा केला पगला? हमर बेटा दारू पी लेने है। दारू पी लेना त हम कथी करू? दारू छोड़ा दू? तू दारू नहीं छोड़ाब, दारू त तोरा बाप बुते हमरा बेटा के नहीं छूटतो। त एगो लड़की के बाजार लगा दा। लड़की के बाजार लगा दू हम? हाँ, जेकरा कोख में बेटा होय अनुगमन क क हाथ गोड़ देख क। केना बात कर छियै माई? बियाह से पहले केना अनुमान लगा लेबै जब बेटे होतै? है ओना नहीं होतै। देखियो हो ओकरा कुल खानदान में खाली बेटे होतै तेकरे से। ए अब एहनो कोनो खानदान होय छै जे ओकरा खानदान में खाली बेटे होय छै? होय छै की? अच्छा ठीक के है माई, ओहन होत नहीं तो हम कहब कैला कि अहाँ के बड़ समस्या हब। हाँ, देखे छो अजरी बजरी के खाली बेटिए होय छै, आ कहीं दर्जन पुर जतै त हमर छोटका बेटा त बिलट जतै। ठीके कहै छी माई ये यहाँ तै दुआरे कहै छो कन्या कनी आँख तेज क क सब तर देखो, आ नहीं होय छो त घरो वाला के कह तकतै। हम घर वाला के कहबै ये माई? हाँ। हम कहबे करब अपना घर वाला के। हाँ। तो उ आरो चार गाँव जते ना तो बढ़िया खोज देत। हाँ कन्या है एते तू ध्यान रखने रहिया। हमरा पोता जे होतै त तोरा दू आना के कान में के बना देबो। होती होती माई पहले हमरा लड़की बाजार लगाबा दू आ तब हमरा जे देबे कते से देब। ठीक है, बियाह शादी पहले होतै तब ना। हाँ हाँ जाइ छी। आ ये काल्हे से तू एते बाजार लगैया? हाँ कैला नहीं, ओहि में आब एकदम हम रेडी छी। जैसे 10 दिन में हमरा बेटा के बियाह भ जाए। 10 दिन कैला 9 दिन में भ जाए। हाँ ला ओके ओके मैं चाय ताय बना दू? नहीं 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 जाइ छी हम। जाइ छी जा। मर्दवा त कहबे लगले दूगो लड़की खोजू, एगो अपना बेटा लागे एगो अर्जुन में लागी, दुनू के बियाह भ जतै। के भैया हमर बेटी अकेले अभी है, कन्या कत रह गेलै गे माई के? मम्मिया मामी नहीं हो ओकरा घर नहीं हो। तकलीफ हम सगरे तो नहीं ही के कतौ नहीं। उ नानी कथी कहलकै दोसर नानी घरे होतौ तो ओकरो घर गेले ग नहीं तो नहीं छलौ। के माई गे त बेटी कत चल गेलो मामी घर लगा के? अपना दुनू केना जेबे भीतरी? हम तोरा कहै छलु नहीं मामी के नहीं अपना और ने बोझ भ गेलै तै दुआरे मामी भागल फिरे के घर से। तू फेर उहे सब बात करै छै बोझ के। कम तरकारी तीमन नहीं छलै, तरकारी तीमन लाबऽ गेल होतै। बैठ न अइले कथी बाहर में छै अपने घर के है नहीं। मम्मी हमरा संग खमारै है, हम बुझै छी दिन राति तब न तोरा कहै छियौ। केकरो घरे रहबी 1 दिन 2 दिन त बर्दाश्त करतौ, आ महीनो दिन रहबी त के बर्दाश्त करतौ? गे बेटी बात त तू सहिए कहै छै। गे मम्मी पापा के फोन क के अपने घरे जइबे? अपना घरे? अपना घरे त तोर अंकल देखऽ नहीं चाहतौ फेर। त कथी करबी? हमरा बुझाइ के ना मामी घर लगा के अपना नहिरा चलि गेलू। केकरा से फोन करबै त हमरा बबलू के नंबरो याद नहीं हबो। पापा के नंबर हमरा याद है, चल ना ओहि मामी घर जाइ छी ओकरे मोबाइल से फोन करब। की बेटी कनी देर आरो रोक आ हम देखै छी अभी कि हमरा मन नहीं कोई से चलि गेल होतै नहिरा ओ अपना सबके छोड़ि के। जे 1 मिनट अपना सबके बहरा नहीं छोड़ी हो से केना एक बेर छोड़ि के भागि जैतै? गे मम्मी जे तू सोचै छी नहीं ओ दुनिया नहीं सोची, दुनिया के लोग ने बहुते अगाड़ी तक सोची। गे बेटी तोहर बात सुनै छी त जिया हहरै है। तू चल ना पापा के फोन करै छी। हमर बात तू बुझ ना मम्मी, चल ना। नहीं बुझबे हम तोहर बात अखन, अहिए रुक कनी देर आरो। कखन तो अयबे करती कतौ से नहीं कतौ से। हमरा छोड़ के हमर भौजाई कतौ नहीं जाए, हम ओकरा चिन्हने छी बेटी गई, ताई से उ ओते डराई है ने, से बातें छोड़ दही नहीं जती कतौ अब तो हम जियो केकरो केकरो घर देखा रो नहीं जो बेटी कतौ हमरे लग अकेले हमरा केना केना मन होई हब। रे अर्जुन मां रे उड़ल जाय हो चौकी से पकड़े छे हां भोर भर गेलै। हां भ गेलै। सुन कहै छियौ तोरा बुते बड़ी पाका वाला न हो लड़की नहीं खोजाय वाला हो। हम सुखटीपुर वाली के कहलियै या से लड़की के भांज लगा दा, हमरा बेटा बुते नहीं होता है तो कल के लगा दे। कथी कहले हमर बेटा बुते नहीं होते? लड़की नहीं भांज लग तो तोरा बुते नहीं भाई के एहन बात बजी सकता अगिंदा हम नशा में छी, तू नशा उतरे न दे फिर होती तक एगो दूगो के आर भजिया लेबे। ए तू खाली भजिए तेरा बिया घर में नहीं लेबे एको गो लड़की के, हमरा सिंह त लगले रह जाए पोता ला। रे उठ ना पोता लयू की लड़की लयू से का दूगो में से एगो लेबो। पहिने पोता केना भत तू लड़की लेबे तब ना पोता होतै। ताला केला घर छै लड़की होबे करते पोता होबे करते। त तू सुतले सुतले रुक केम के पहले सुतले बजर खसुआ के बुझा जे परालाइसी द लेने रे जा रे से कोकरी आइ छै कने जरा गेली एगो बोतल मार दीती तो फिर गरमा जीती। आयु चौक बजा के थप्पड़ में नहीं मुंह उल्टा दो चार गो बोतल पिया दो सुत वना ते सुतला जो करी। दादी हां राखी राखी कैला ले ले राखी? रक्षाबंधन तो दारे रक्षाबंधन तो भाई हो केकरा बनबै? केकरा बनबी कहिया? सुखटीपुर वाली बेटा के। तोर भाई हो से ओकरा जेबी बान। हमरा बहिन बहिन कहि त नहीं बांध देबै। हां हां जो अपना नौ तो पड़ोसिए के बनबे नै। हे एहन बात नहीं बाजे है बुढ़िया छोटा नोच लेबौ। कथी हम बजलियो गे जे हो से न कहबौ। चुप गे तोरा बड़ जरनी बर रे जरनिया ही कहां के जो जा जा जरनी पर या कहां दनी जरनी परबे करियो की हन कहियो तू सब सतवर्ती छी हम बड़ जरनिया छी तो ऐसे देखै छी ने सोहरी लागल हो बेटी है। मम्मी गए रक्षाबंधन हमरा राखी क्यों नहीं बांध देता है? गिदिया तो तोरा बहिन न हो तो के राखी बांध देतो? तो नहीं बांध देते क्यों? नहीं तोरा लागी राखी नहीं हो तो हमार हाथ ओने रह जाती सुने सुन रह जाहि कहाँ दुना तोरा शौखे लागल राखी बनवावे के नहीं टोला में केकरो कहबे बनवा दे। हां ओयन हुआ यह ला ना नहा अच्छा नहीं हमारा जमरी भवल मुरी में देखता आदि कथी चमक खेला कत्ता या ने एगो चीज दबावा त या ना हर त मम्मी गई छमकी बोल भी जाइ छु। ए रे कोनो जरूरी ना है जाइ छी कांदना बैठ ओकरा सबसे बेसी संगत नहीं राख। आदि नहीं आइभी हल्ला कोरी मम्मी गई माय गे रे छरा रे हे घरे में त पाती पाती दाग देबाउ ये छमकी ये कतो न ला जाब हमरा बेटा के। हम कत ला जाइब याई जा ये नीचे ना पड़ते हमरा त मन करते रे बेटा के कतो नहीं जाइती लेकिन धिया पुता के संग हती त हम केना रोकिए रोकाइलो से नहीं रुकैती घर में बंद कर के रखै छी त भाग जाई छरा। आदि थोड़ा कैला लैलु से जानै छी या नहीं अब त बैठ के चीज देखब छी बैठ हे आगे राखी हमरा बांध देबी? हां हमरा नहीं भाई तै दुआरे आगे हमरो बांध दे हमरा बहिन नहीं है हमरो हमरा बांध दे ले एना कर। हमरा बड़ सहनता लाल छल छमकी गई राखी लागी हमरा बहुते रहल सिहनता लागल भाई लागी। आगे छमकी राखी बांध देल त हमरा लग कुछो नहीं हो दिया लागी। हमरा नहीं कछु चाही हमरा तो खाली बहिन बहिन कहिया। कुछो नहीं लेबी? नहीं हमरा कुछो नहीं चाही। गे हमर प्यारी बहिन के हमर मां खोजल हम चल जिया है तो ना मम्मी के नहीं ई राखी नहीं देखई चोरा कर रखनी हम किया ऐसे छुपा लेबी अपने हम की हम जाइ छी। Bye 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 bye. दीदी केला पर में बैठ रहली है। कन्या तू चल जा छ बहरा त हमरा घर में अकेले नहीं निक लगी। चलो चलो घर में चलो। दीदी दीदी कथी भेल? केला कन छी त? बेटी के याद आबे। उ होती ना वो निमन से पापा जोरे त केला कन छी? कन्या रक्षाबंधन सन दिन है, हमरो बेटी के भाई रहते तो वो राखी बनती, लेकिन नहीं। ए दीदी भगवान पास राखू न, होपे करती आइ निकाल। कहाँ टेंशन लेबे, देह में दुख भ जात ना। नहीं हमरा नहीं कुछ भेल, खाली छाती फाट गेल हमरा बेटी ला सोच के। आई केकरा राखी बन होते। दीदी अहिला मंगा ली छमकी क्या? अहिला केकरो बांध देता है। क्या करो ना तो जीजा के फोन मोबाइल लगा। मैं गे ठंडा पानी। रे तू ठंडा पानी पीबे की जो ना दीदी ला? हम पानी पी के जाओ। रे फोन काका कहल के आब राखी बांधतो। भगवान आय रे तोरा एहने पिए पिए के जिंदगी जाता। मैं टेंशन नहीं लेना, कहीं के दिन के मेहमान छियो, पीबू आ जेबू ऊपर। मरबू एक के थप्पड़ नहीं। चल नहा ले आ जो दीदी से राखी बना के आगा। नहीं हम जाप छियो नहीं। My कते राखी बना कहै छै जाय? हां त कथी कहू छोरा? पीने है नहीं जाय चाहे छै। नहीं जाय चाहे त छोड़ देने, पीने के नहीं कतौ एक्सीडेंट कर देते हम ही चल जिया। हम ही चल जियो, तोरा जरूरी ना हो जाके। तो जेबी त हमरा बेटी के आर टेंशन बाजत। जो अपना घर में हाय जो ना होगा आ जो। तोरी गया I love बच बने घर में। पापा हम आदि के राखी बांध देलिया। राखी बांध लगा बड़ नीक बड़ नीक। हमरा कहै छल कथी लेबे त हम कहलियै कुछो नहीं। पापा तू कला उदास छ? कहाँ बेटी कहाँ छी उदास? हम क्या उदास, चल अपना घर में चल। हाँ नहबा कि नहीं? ए भगवान ही नहीं जाता है, उछोरी पारा तकते रह जाता है। ओकरा त कहबे न करबे करमु आके। रे योदी सर के बेटा पादी कत छै रे? रे यो ना नहीं छ घर रे? कोना ना ढेरी आइ छी। कहाँ छ रे? छरा गेले ओनी मा खेल खेल के तो पठा दी हमरा भाई ओइ के। कथी तोरा भाई ओइ से? जे रक्षाबंधन है ना तै दुआरे कहलकै आब जे यादी के राखी बनते। कते दिन से छोरा जनकपुरे रहै छलै नै त नै बन्हने है। त नै बनने त नै बनहेतै। कैला भाई कैला नै बनतै? ओने हमरा नहिरा से नै, हमरा भौजाई के बेटी अभी त बांध देते। नहिरा के लोक बांधतो आइए के लोक नै बांधता? नै। कैला? कैला हमर बेटा हमर मर्जी। गए सौतीन के बेटी विशेष बेटा वाली नहीं बन, घमंड टूट जाता सौतीन के बेटी। देख बाजार खसुआ जे कह देलु नै से दिमाग में धर ले। सौतीन के बेटी तोहर भौजाई के बेटी बनते। हां हां हमरा भाई के बेटी बनते त तोरा दिक्कत हो ने? हां दिक्कत है। ए गांव के कोनो हमरा बेटा के हाथ में न भीड़ चाही। बज्जर गिरौ ध के केहन बुद्धि भ गेलु के आना गेली सौतीन के बेटी के ध के खचाइर दी सौतीन। ए बेसी नमहरे नै करू मम्मी। हां के करी गेल ना कुछ घुम दे हाथ करा चोराबै छी की दिया राखी केकरा से बनैलिए रे? हम की बांध गेल किया छम के कोला मारै छी? चुप रह चुप रह कहलु ना। हे गे सौतीन के कहलकु? के कहलकु जा लगी ओही दुआरे हमरा से सट दौड़ भगलिया। गई कोइला मारै छी देखी त तोरा हम के कहलको बनवावे लगला से राखी। गई बहिन होते बहिने दल के त कथी भ गेलै? कैला कैला रे ओकरा अपना भाई नहीं है, ओकरा भाई नहीं है अपने। जे नहीं ही तब नहीं बहिन दल के छोरा के नहीं है त जलमा लोग ओकर मतार अपन भाई। गई सौतीन के बेटी भगवान के देने होते बेटा त कहियो देबे करते। देबे करते त तहिया बनते। अखने हमरा बेटा के हाथ में कैला भीरत? मम्मी अपना मन से हम नहीं बनैलिया। त तू अपना मन से नहीं बनैले है त अपना मन से तू गेला है कैला? देखी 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 गई गई तोरा पीछे तोड़ देबो, पीछे तोड़ देबो हम। मोरकी वाला नहीं तन जे कहै छी से नहीं करे है घर में। केकरा कहै छी तू? केकरा कहै छी? ओकरा कहै छी, तोरो कहै छियो। तू केकरो कहल मानै छी से? तेहने रहतो पूत ने। तोरे तू बुद्धि नहीं दै छी, सिखै छी सिखै छी तू ओकरा उहे एकर बहिन रे टोला में आदमी नहीं छले। अच्छा ठीक है हे बहिन देलकै त कोनो बात नहीं। तोहर कथी करे अबैया भौजाई के बेटी अबैया? हां त कथी आइते की? हां त बहिन देती ओकरा भौ तन चुन के वाला बनवा लेलकै। खोले राखी देखी त देखी देखी छोड़बे कि नहीं? आदि देख ले मुंह से दम हम तोरा हम छोड़ दही गई छोड़ दे रे यो बढ़ा जल्दी आगे जाकी राखी के अंदर बनवाबे ओकरा से। हमरा बेटा के ना कहे कोई बहिन दोसर तेसर। ई बात तो बढ़िया कर लिया, बान्हर राखी खोल के फेंक देलिए। हां हम बढ़िया कर लियो। हमरा बेटा के देह में जब भिरत न तेरा हम चीर देबै। बच्चर गिरो धो के बेटा पर जे गुमान हो सब दिन तोरा गुमान के लेने रहत शेर पैदा कन छी शेर। तू एकरा घर में बांध के राख, हम अइली तुरंत। कत जाय छी त? कत जाय छी? जाय छी ने हम। राख न तू बांध के घर में पहिले। देखै छी देखै छी रे सर कैला गेले है हैं? जमिया में बोला के लगल मानु बोलाई। अरे सर गेलिए त चोरा के केला नहीं भेलो रख हैं यार याद ये अखने जक चल चुपचाप घर में। एक तो एकरा है बम की फेंकने किया नहीं गेलिए। ओनिया मर जैतो, ओनिया मर जैतो। आपने के बांध राख कहां नहीं हो जाई दोसर बियाह कर ले। धर अपन राखी। कथी भेल? कथी भेल या? हमरा फूल सन बेटा के हाथ में राखी बंधलक एकरा ते हिम्मत के छमकी अहाँ के पोती हमरा से बगैर बुझले सुझले हमरा बेटा के हाथ में राखी बांध देलक। धरा अपन राखी, हमरा कोनो पोता पति ना बा। जावनी कहोगा। हां त पोता नहीं हवा त केला सखलाल हवा पोती के जो दौड़ले चले हमरा घरे। ए बेसी तान नहीं घीचा हमरा जाओ घर में कहोगा। देखू हमरा से बेसी उसकार नहीं तुम घर के तहस नहस कर दे तो समझाबै अखनी हम समझालू अपना पोती के। हां त समझोगा ना ओइ घर में हमरा केला कहै छै? रूपचंद मां के कहे, रूपचंद बाबू के कहे, हमरा नहीं। हाय कत हाय कत सब प्राणी बोला ना जा का बा घरे में है ताका गने सुसना सुसनी बात का छी है क्या? हम छी सुक्ति बुरवारी के है करे घरे में से। देखी तो बेटी क्या हो गया? के गए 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 कल हमरा बेटा के हाथ में राखी बांध गया। बांध दे त कथी भऽ गेलै? कैला तू बनबी से? ए ए ए कथी है? कल हमरा बेटा के हाथ में राखी बांध लगा के बैठी। राखी तो कथी भऽ गेलै? राखी बांध देलकै था कैला अपना से सियान त पूरा नहीं होय है जे हमरा बेटा के राखी बांधा। कहे ने कतब आन रखते बेटी के दर्जन पूरे नहीं। सुट्टी वाले धिया पुता आदमी नहीं बुझलक सुझलक त बांध देलकै। त्योहार है त कथी भाई बहन के त्योहार ने अहाँ के बेटा हमरा बेटी के त भाइये लगते ना हैं? भाई बहन के रिश्ता में अहाँ केला एना करै छी से कहू त? नहीं हमरा बेटा के कोनो बहन कहवावे के हमरा जरूरी नहीं होते। ये सुट्टी वाली ओना नहीं बाजू, अहूँ के कोख में बेटी नहीं है हैं आ हमरो बहू के कोख में बेटा नहीं है त दुनू के त अपन निभा लेलकै रिश्ता ने हैं? एते बड़का पावन त कम से कम मनेलकै ने, कैला हल्ला करै छी कहू त? कथी हमर बेटी मांगि लेलक? सोन चांदी हीरा मोती मांगल मानलिए बेटी कतू केहन के सोना चांदी मांगला से होय सोनो से बढ़ के हमर बेटा हब। हे सुक्तिपुर वाली कथी मारा के मारा तो मारा ना मान त करे के धैर्य चाट देती हम कहाँ दुना ओना भागल छी हम जब बेटिया ढेर लगैने छी कहाँ दुना भाग। कते बढ़िया छी जे बेटी कह देलिए हम समझ के राख लू। लक्ष्मीनिया सन बेटी देखैला अहाँके 7 जन्म जन्म पर तैयो नहीं हमरा राखी ये बने चलिए। हां अच्छा तहले घर में देखै छी केना कहे मार मार बलू मार मार देती अपना के त रहते फैल सही है। त नहीं हब भाई त केला सिहंता लगे चान गोरा आ त झगड़ा कर। कन्या कन्या टोकनपुर वाली है। कथी भेल दीदी? हमरा बेटी के कोई मारे बा, हमरा जना लगे कोई ओकरा कुछ कोई हमरा सपना में आयल चल हमरा बेटी के सब कोई मिलकर मारे है। कन्या फोन लगाता न कन्या हमर बेटी भाग दीदी अभी ते गप कइले हम छमकी जरा भिना जोरे गप कइलिया। अहाँ टेंशन नहीं लो, सब को वाला बड़ नीक है। कनिया केना न केना हमरा सपना में आयल, हम एहन सपना कहियो नहीं देखे छी। एक बार आरो फोन लगा दा। लगा दे छी, रुक। हेलो, छमकी कतऽ हबा? घर में कतौ भेले तऽ नहीं ओकरा कि नहीं? ठीक ठीक ठीक, नहीं हमरा नहीं कुछो भेलैया, कनिका बतियाए के मन छला, देखनी नहीं बतियेबे। नहीं कुछो भेलै। कहै छी हम अहाँके दीदी, नहीं कतौ भेला। कनिया हमरा मन में होई ओकरा कुछो तऽ भेल है, झूठ तऽ नहीं बजै छौ तोर बिना। दीदी कतौ के टेंशन नहीं लो ना, हमर मन गवाहिए नहीं दैया कनिया है, हमरा जेना बुझाइया हमरा बेटी के सब लुलु थुतु करे बाप कहबै बाप। ये दीदी अनेक तरह के बात नहीं सोचू, एना में पड़ जाइए। हे भगवान, हमरा बेटी सब क्यों कुछ नहीं होए, हमर बेटी सब हमर संसार हो। के सपना देख लिया दीदी, वो झूठ फूस देख ली गए। हाँ नहीं सोचू न होते, अहाँ रोड पर रहता, चलू तो घर में रोड पर रहबे नहीं करू, चलू कखन तो नहीं आबे। चलो एगो बात कहियो मम्मी, छमकी के फोन करलू ना तो छमकी कथी कहै छलै से पप्पा के खाना हम अपने बनबै छी, दादी नहीं बना दे है के, तो केना के आई उबर लोइल ए से कहै छलू छौरी। हां कथी करबी बुढ़िया सब दिन के ओने के माई के कथी भेल मम्मी? मम्मी मम्मी आउ ना। कथी भेलै? माई के के बेटी कथी भेल? पेट में दर्द कर रहा है। ये कुछ करू माई के ये मामी दीदी आई हम कथी करी, हमरा नहीं हो ये सब कर। आ पापा के फोन कर। माई के कन्या नहीं कथी नहीं नहीं कथी नहीं कथी नहीं कथी दीदी आई मामी होने जाइए फोन कर उठाओ ना। हेलो दीदी, गाय कथी भेलौ? पापा कतऽ हौ? दीदी पापा ना हो घरे आ, कथी भेल मम्मी के कोन हौ? हे बहन जी जल्दी जो घरे आ, आबे पापा के कथी मम्मी के दर्द दुखै के लिए जल्दी आबे लागी नानी घरे। गे दया गे पापा जरा आबै छै के ले दादी के, गे दादी के गे चना गे मम्मी के दर्द दुखै गेली पेट में। ए त दर्द दुखै गेल त हम नाच कर जइयौ केना बजै छ दादी? मम्मी कनी छलै दीदी कनी छलै। त जो ना दूटा छीते छै आ तीनटा बनिए आ लोक के मिठाई बांटिए ढकिए ढकिए। हाय हम नहीं जेबै। पापा नहीं तो इधर कह छु गे, पापा रे त हम पापा जरा चल जीतिए। त जो पप्पा खप्पा के बोला के ल जो। केना कर छै गे बुढ़िया, तोरो मन करी मुंह सोड़ देबी हम। अखन तक जेबै के कहे पापा? हम की आन कोचा में ले ल गे बुढ़िया ना कना कोन छै दिमाग खराब कर लग तू हट ऐसा। दिमाग खराब त तो करे छै, हम कर जाय छु दौड़ दौड़ के आबै छै, केकरो बजबा जाय छियौ। हम जाय मर जति तैयो नहीं हम जबै, पोता होइते त ही आइते जैती, ढौआ लुटैते जैती। ओइ काल कंठ के मुंह देख जाय जाय छु बुढ़िया के तू नीचे भी नहीं तो हमहू जाय सकै छी बुझले। खाली कहि दी हमरा पापा के से छमकी चलि गेल तोरा कल के आब बुझले। हम खबरी लाल छी से खबर पुगाबो अपने फोन में कह दिया। कहबी तू चुपे चापे रही, चुप चुप चल न तो एक चुप रे बुढ़िया, चुप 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 ई पर फुर्ती नहीं था या भाई हमर सब घबरा घर में बेटा के छप्पर उधिया दे ढेरी लाग लाग के कत से बियाह कर दे कत से की कर दे काल कंठ सब। My हां अभी छु कनी काम सा। कत जाय छ बाबू? तोरा लागी बिग सरप्राइज लक अबै छियौ। बिख लक आबे तू भाई बेकार में तोरा लागी बड़का एगो गिफ्ट लक अबै छियौ। सरप्राइज सरप्राइज सरसराज कैला लेबे उ सब बेटा? कैला ओना अबै छी हम, अबै छी काली देर में। कथू लाबा गेल होते हमर बेटा, हम ही नहीं बुझे छियै, उ हाथे तोड़ि लेलकै भगवान। ई रे तैयो ल जाइ छी रे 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 ई रसरी लगा के जाइ छै रे। हां अबै छी छोड़ न रे, बोल हुचकै छै कैला ओन ओन हँसै छी रे पागल रे, छोड़ त ई रे फांसी उसी लाग जाय छै की नहीं नहीं जाय छोड़ न रे छोड़ न मर की वाला के देखी तो कते कस के धइले रे बेटा रे बाप रे हां छोड़ ना छोड़ ना छोड़ ना तू गाल में से देबो जे कहै छी से छोड़ कहै छी मां तू छोड़ ना छोड़ रे नहीं ओना कर ना सर ई दुनु कथि घिचती न करू दौड़ू ना आउ नानी ये दौड़ू ना कथि भेलै रे देखै छी कथि भेलै फांसी लटके जाय करही बा तू बात नै कर मानै छी कोनो अरे फांसी लटका जाय छी नहीं कहो चल लटका जाय छोड़ दे लटका जाय ना कोई तो छोड़ ना तो छोड़ दे चल लटका की करे पर लागल के दैया गे ओ ये लटक लटक त लटको न देख देख ये ना का लटक न ये ना का लटका दे लटका ये लटका दे पर मारा के शौक लागल बेटको की के बेटा के पागल भ गेल छै रे मर के वाला एकदम दर दुनिया में हमरा एगो बेटा बा केना बजै छै रे कर फुट्टा इहो सर त बिगड़ल हो त कोन काम के हो बेटा नेटा से कोन जरूरी हैं छोड़ दे तोर फसरी लाग जाई तू नहीं रह देबे हमरा बेटा के घर में बुझले जो नहीं रह देबो घर में जो न मतार बेटा छ त मन होई त चल जो न तू रह कर फुटा के ले आइयो अपना बेटा के बियाह कलम नहिरा में रह तो आइयो जो न केकरा गुमान देखबै छी हमरा एहि डमरू के एगो बात कहू तो यहाँ ओइ बेटा बाहु पर नाच हबाहु के कोनो नाच के गुमान हब कोनो नाच पात नहीं हमरा जो वनी चुपचाप गौरव हो ओइ बेटा पर गौरव हो आ तब तेरा फसरी लाग केला जाय छले केला लागे छले फसरी रे हैं ओ ओहने जाय ओहने जाय छले सर ओहने जाय छले ओहने जाय छले मारबौ सोटा निकाल देबौ कोटा एना एनिया तू ये हम बुझै छी ई बियाह करतै बियाह करा दियो एकरा करा दे न तो त हम कत से करा दिए कह नहीं रे से करा देबे तो जो न करा देतै मां मां ना ना नॉन स्टॉप देखे तू जो न तू केला छी तू कैला छे ये अपने कह फोन लागल दे हमें कमा नहीं सकै छी हमरा ला विशेष नहीं हो है ना मारो लगबो त कोई बाप काम नहीं देतू रे बेटा चल तू घर में चल जा एकरा हम ले नहीं रहबो घर में बेटा के लागे चल बता के ले फाइल से तब लोर गिर तो आज से तब बुझै तू तोरा जो न गई ऊंट मुंह वाली कहीं के लोग एगो भैंसी पोसने हम चार गो भैंसी पोसने छिए खिएबै या खेबै ओहने थोड़ी रहबै सर हम त कछु लाग दो फसरी ओहन बेटा सब बिना बेटे भला कहल कहि जे जो लाग दो फसरी मर जा सर कहीं के मामा हां कथि भेलै मामी क्या हमरा ना मारो कहीं दर्द उखड़ गेल है दर्द उखड़ गेल ना का सोना केना बुआ रे मम्मी ये ये मम्मी ये बेटी कनिया एकरा ल जाय परछो केना के ल देतै ल चल थो मम्मी के जाऊ ना चुप नहीं कतु होते है बेटी कथि लेते हम दीदी एने ऑटो नहीं भेटे है एम्बुलेंस वाला के फोन करियो ना बा लू ना my के कोई नहीं सब कहने छी रुक हम फोन कर छी माथा उठा होस्टा ओकरा ये मम्मी के कखनी से भाग लिया मामी आए अभी ते बतिया छले कल चिकन ढील क के चले हम चली घर में अचानक हल्ला कल की हमरा फोनो नहीं लगे है एम्बुलेंस के ओ धर्मेंद्र ओकरा घरे जाता एम्बुलेंस के पठा देते कथि भेल लगा पड़ी के का हमर बेटी के डिलीवरी भ गेल है आय जाय छी रुक तू हे रहा हम दौड़ते गेली दौड़ते एली जा जा बुआ जल्दी जा फोन नहीं लाग रहल है दिल में बस लो आहा धड़कन में बसा लिया आहा रानी छी हमार एक बेर राजा कह दिया रानी के राजा ओहिमे केला खोचारी छ देखे नहीं छ हा आनर भ गेल छ अरे देखै त छी यौ अनरा देले तू हमरा अनरा जो सार पगला जो कथि कहला का सर बियाह कर लेगे त भाव बढ़ि गेल हां बढ़ि गेले आर कोनो बात नहीं छल बियाह भेल हमर रानी त सार सब हमरा कुत्ता नरिया लेखा हपके छल देख दो हम हपकाबै छलियै हम त सलाहे देने रहियो रे भाई बियाह करा देबू सार तोरा चकल में लोग मर जेते सार पगला जाओ बाबू चलू ना जाय छु सार जाय छु टाइम नहीं अभी हमर बाबू कह देल के बाबू चल हे रे गदैया है बियाह क कत अइले त बड़ नीक लड़की बड़ सुथर ही देखन टोल में त धम गजर उड़ती जाय जाय छी अजरे पर जे रहबै केना बेटा जा अर्जुन काका बियाह क लेलो। हां मम्मी हो तू बेटा के नाव बन्नी को रे सर कैला पे पिया छै बन्नी को। चल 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 माय गे। हां गे ना कोला चलै छै अर्जुन काका नहीं हो। अर्जुन काका हां ओकर बियाह भ गेलै। गे my गे कहिया रे? अभी अखनी तू देखली? हां बजेबो केलक बड़ सुंदर लड़की छलै। बाक कर फुटा तू झूठ बाजै छ। ओ my गे तोहर क्रिया काका जब नहीं झूठ बाजै छ। आय रे चल त चल त देखि कनी को छी तुरंत बियाह को बुला ले रे। चल चल त। हेलो हां नाटी भेलै। हे राम हे राम नीक भेलै बौआ केना है? बड़ बढ़िया से भेलै। हां बाबू। हां प्रणाम प्रणाम। नीके रहू नमान नीके रहू। रख रख बौआ नमान आयल है बात कर छी नमान से। के बाबू केना भेलै बेटी के? ठीक है बड़ बढ़िया से भेलै। कतऽ कतऽ कहाँ है सब सब कोई? सब जनकपुरे है अभी। चल गेलै? हां केना भेलै ओकरा? बड़ बढ़िया से भेलै बच्चा। बौआ नमान बेटा भेल। बेटा भेलै? हां हम हमरा बेटा भेलै। हमरा नाती भेल। के हल बलाई छी बच्चा? बाबू रिपोर्ट में आल रहे कि बेटी है के गए। भगवान के आगू में कछु नहीं होय छै, जे करे छै भगवाने करे है। हां बाबू चलू चलू घमा गेल छी पंखा में चलू नमा पंखा में चलू। चलब ना? अच्छा चलब ठंडा लो तब करबा चलब। नहीं ठंडा बाबू। हां जल्दी चलू जल्दी चलू। सुना सुना नहीं बुझाय कहीं ना केकरो गीत उठे तो ओइना से कनिया मुंह झापि के जहु से। ये कनिया सब के गीत नहीं अब तू ही कन के हम गई my हर खैने मुंह सब के कथी होतै बुद्धि ना। जोबनपुर में पान खैले रे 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 वो वहां के मोरबै अखने पचका देबी। ई जोबनपुर में पान खैले ई कहूं गीत भेलै बियाह के? रे बौआ त तू ही गा दे ने। सब दिन से हमर बेटा देख छी ओहने करैत रहै छै कुछो से कुछो अलबटा लेखन। अच्छा ठीक है विध व्यवहार कर कहि कनिया के एगो कनिया के चुमा चल चाचा कहि चुमा दियौ हे लाला ना धीरे धीरे चुमा दियौ हे लाला ना धीरे धीरे चुमाबा जे चलल ना भाभी सोहागिन चुमाबा जे चलल ना भाभी सोहागिन चुमा दियौ हे लाला ना धीरे धीरे चुमा दियौ हे लाला ना धीरे धीरे चुमाबा जे चलल ना अम्मा सोहागिन चुमाबा जे चलल ना अम्मा सोहागिन चुमा दियौ हे लाला ना धीरे धीरे चुमा दियौ हे लाला ना। रेही लका रे हा ना रेही लका मारा गाल में दुनू गाल में पचकते। लाल लाल चंगेरिया में हर हर दूबे लाल लाल चंगेरिया में हर हर दूबे चुमा बाजा चला लाना भाऊजी अपन है चुमा बाजा चला लाना भाऊजी अपन है जतने चुमैया भाऊजी आई सिर पर जिताई भाई हम निकल बे हम भाई रहो ना ओतने कन्या कन्या चुमा बाजा चला वो ओना के भौजाई सब ई के है गा काकी ई के है लाठीपुर वाली है। ओ छोरा के क्या लगता है? काकी काकी लगता है। चुमा दिया है लाला ना धीरे धीरे चुमा बाजा चलाली ना काकी सोहागिन चुमा बाजा चलाली ना काकी सोहागिन चुमा दिया है लाला ना धीरे धीरे चुमा दिया है लाला ना धीरे धीरे चुमा बाजा चलाला ना काकी सोहागिन चुमा बाजा चलाला ना काकी सोहागिन चुमा दिया है लाला ना धीरे धीरे चुमा दिया है लाला ना धीरे धीरे। नहीं कान तो लगी छी चुम्बैया ना पहिले चुमावा जा चला लाना काकी अपन है जतने चुमैया काकी वो तने जतने चुमैया काकी वो तने आशीष है चुमावा जा चला लाना रे भागेला सीधा हो ना सीधा हो ना चला लाना काकी अपन तो कोई नहीं छी मुने दुखाइया चर गिरो धखमी एलिए त जम ले गए नहीं त कनी सबके मुंह में चले गु के फेकैया हमरा फूल ओते दांत ने छी और हमरा अपने गबिते गबिते गला फाटि गेल शक्तिपुर वाले आबन आबन चुमाबन ना का गेलिए एक बार हल्ला कर सब मौ के त बोला ललियो रे रह ना तू भोकरै छ शक्तिपुर वाले तो नहीं छला हल्ला कर गेल छलियो घरे नहीं छला। अच्छा जो न हल्ला कर जो न चुमा दहिन हम त चुमा दै छी ने आब चल आइली घर ढुके त चुमा के लाने देबे चोर गिरो धक चुमा बढ़िया जगह चुमैया सर हम जा जो साइडे न बैठ रहो चुमा दिए लाला ना धीरे धीरे चुमा दिया लाला ना धीरे धीरे चुमा दे चला ना ऊंट मुंह वाली चुमावा दे चला लाना ऊंट मुंह वाली चुमा कोई ना हल्ला कर छे पागल आदमी चुमा दिया वे लाला ना धीरे धीरे चुमावा दे चला ना करे तो ना टोकरे हम चुमाबै छी ना ए गई गई ऊपर से होई कि नीचा से जा अच्छा भेल नै जा के नवी बढ़िया जी कर चुमा दिया वे लाला ना धीरे धीरे गए हमरो टीका लगाबी ना त तोरो ले गई सीता एकरा हाथ चल है धर बच्चा है कह देल के हम लगा ले कथि भ बेटा के चुम्बाए ने कि हमरा चुम्बाए यही के चुम्बाए छी गई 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 यार बेटी चुपचाप चुमैली कि नहीं चुमैली लाल लाल चांगेरिया में हरे हरे दूब है चुमावा जा चला लाल ऊंट मुंह वाली चुमावा जा चला लाल ऊंट मुंह वाली बढ़िया जी कथी करी पागल हम का करै छी अच्छा ले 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 तोरा छोड़ ना तो ओकरा हमर बेटा चल कैला वाला करै छी छत छत मुंह ये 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 अच्छा दे दे एक थप्पड़ दियो कथी भेलै कथी भेलै जय कमला ले के माय के ये यही ला हम अइले अंगना में हम अपना बेटा कनी गाले से देली त कथि भलिए कैला से दलिए से ओकरा से द के टाइम एतै ना बहुत जर गिरो अरे चल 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 हमारी वाला मलाई वाला टोपी पहना दे हे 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 हाथ संभाल लो बेसी अथी नहीं कर भगले भगले चल भगले माला पे शौक हो ना हम पे ये नहीं कैला चल हम माला पहना दै छियौ चल ना पहना लो अरे तोरे माथा पर मार चढ़ती चल ना केना कहतिया ये करो माथा पर मार नहीं ये खाता के घेर चढ़ाइबे घेर घेर चल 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 हटना देखी तो ओकरा केना कदर किया भौजाई है जाने की सा भौजाई है मोहन भौजाई के हम ले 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 भगल कन्या घर में ला चला उठ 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 ना जल्दी रे भाई ये सब भोक बता है है जाए चल ओ अपने हाय मम्मी चल घरे देब चल चल बुआ चल घरे चल ना कते मन खुश है चमकी के नहीं चमकी हां मम्मी आराम से जाइए खा ले ओके पकड़ ले निमने से ठीक है कितने सुंदर है अल्लू बाबू नय कत रह गेली बुढ़बा दुखा गेल चमकी घर को आराम से आराम से आराम से खड़ लगा ले पानी बुआ पानी पानी गई दीदी पानी ला के अभी सर लेकिन ओते हाथ हाथ से दू हाथ नहीं करू ना आराम से राखू ना मम्मी कनका दू ना हमरा खिलाओ दू ना। ले भाई। हां रुक रुक रुक, हमरा भाई के रौदा लागल लगलै। कहै छी नै लू, हम राख ले छी त। गे बेटी बढ़िया से रखिए ठंडा में। सुन अजय नहीं बैठू, सुन जा घर में ला जा बुआ के, एकरो आराम कराबा है ना, एना करू बेसी काम कर बुझलिए। कुछ होते तो बेटी फोन करिए हमरा। आई रह जा ना त अखनी हम नहीं रहबे, गाम पर जाय छियै। हां कथि करू कहू न। छठिहार से 2 दिन पहिले चलि आयब हेतै। हां बिना चलि आयब हेतै नहीं कोनो बात। हां हम नहीं चाहने छी बिना जो कथो नहीं है सबके, अपने चलि ते बढ़िया रहती नहीं। ठीक है लोहा फोन कर। बाबू कत रह गेलै? मलहम सब छलै सब ओकरे लपटे होते मोटरसाइकिल पर लटे गेलै में कथि करिए लो है जा एकरा शौक राख देख रो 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 दाही चल जाओ है आराम करू। चलि आबि लेकिन हम हमरा आबे जाय में टाइम लगैया। आराम से लो जो बेटी। हाँ कुछ घर तक फोन करिया। हां बिना फोन करन। कहिया 4 महीना एते धोनी में जेबी घुमला, गर्मी त हमरा एको राति फुटली आँख न सुहाय। तू न पेट गुरफुर गुरफुर करिया। लू ना पानी आनि दै छी। एते गरम रहता है चाचा, बेसी जोर से बचा गेलै। गर्मी त कथी भ गेलै, गर्मो पर नीक होते। कथी सब दिन पूछे छल माई खाय ले, आइ आइ बहु आ गेलै त आगू में देलकै त चट चट खाय लगलै, आइ पुछबो नहि केलकै। बड़ नीक केहन लगे खाय में? ऐसन के बड़ नीक। कनिका गरम छलै तरकारी, किछो नहीं छलै बुझलिए। ओहि दालि दालि भात भुजिया बना देली। कोकी त कनिका फूक फूक के खाओ ना। खाओ फूक फूक के आ झुक झुक के। गोर हटा के नहीं बैठ के चाही। कथी भेल माय? बरनी पर लात धऽ देलको किया न मम्मी, ओही हमरा देह पर बरनी फेंक देलियो। देखी न देखी हम जब धैलिए एकरा देह पर धैलिए इहो हमरा झूठ बनबऽ लगलो। अहाँ के देह पर नहीं फेंक लगत धैलकै ग। हमरा बुझाइ छौ एकरो संस्कार न हो। हम बाहरे छलिए, एको बार कहलको मम्मी जी लाउ त हम बाहर लै छी, नहीं कहलको नहीं। देखै छी तब न हम अपने बाहर लिया। एते मोट के लागल छलो, अते रहले कुड़िया। मम्मी हम खाय ले दै छलिए ते दुआरे घर नानी बाहर लियो नहीं, हम अपने बाहर लेती नहीं। देखी हमरे पाठ पर बैठो। हां हमरा कहले मच्छा खाय देबे कि नहीं, तू जो आकनी। हमरा एको बेर कहलको खाला। भूखले छिए, भूखले छी। खा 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 ले ना त दिए तो तब न ख ख ख खा लो। आय दाई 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 जल्दी दाई जल्दी जल्दी कम इन कम इन। आ सुन लो हमरा गाड़ी में छिपाबे से पहले माई के गाड़ी में छिपा जाए चाहिए पानी। यस यस करे छे तोरा कहल पर चलो त बड़ बढ़िया आ नहीं चलो त बड़ खराब। बेटा तू त हमर हीरा छे, कलेजा के टुकड़ा छे। बात मानी छु तब तक। कथी मार देलको? सिट्टी सिट्टी सिट्टी। खो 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 दे तो तब ना। कोढ़ीबा केना सुतै, सब के समेट उमेट के धऽ दै, बिछाना के मिला उला के राखब से नहीं। ये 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 रुपता नहीं आओ ना, यहाँ छी सुक्तिपुर वाली नहीं आओ ना। बाप रे बेटी भेल त बुझाय बड़ खुश छियै। रहो भाई त खुश नहीं रहू कानू हैं। ये हंसू नहीं ओते बल्कि सोचू जे बियाह शादी करे पड़त एते एते ढोबा लागत। केकरा केकरा? हमरा अहाँ के बेटी बियाह करे पड़त तहिया। दू भाई पहले अपन बेटा के सुधार ले। सर आदि पादी हो, हाँ नून सवादी, ढकाना में धूक। बाप रे बाप। बस हमर बेटा आदि रहती तो या पादी रहती तो या बेटा बेटा है कतो बियाह कर लेती ये एते नहीं लगती हमरा गाना नहीं पड़तै। हमरो बेटी सब बेटे है। अच्छा कोनो बात नहीं तो केना हब भेल त मोटगर टटगर हब कि केना? बड़ बढ़िया है, राम जी के कृपा है। हां हां राम जी के कृपा हब से सब कोई देखैया। जाओ जाओ आ मिठाई नहीं बटबै टोला में? मिठाई? हां रसगुल्ला बटबै, रसगुल्ला। रुक न कनिका देर आब देना, कनि हम अपना माई से जाइ छी बेटा। जाओ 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 मतार के गान खुशखबरी सुनाबै छी भगझटिया त दे। हमरा बनतारा वाली के जिसकाबे में बड मन लगे, बेचारी एको बेर नहीं बजै छै, कतनो बजिए कतनो बात कही नीक है। एहने पुतोह चाही, एहने पुतोह मिल गेल। रे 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 नो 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 हाँ हाँ कुछ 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 कथी? कनिया कनिया के अर्जुन के, अर्जुन कनिया। हाँ अर्जुन कनिया बियाह बियाह शादी क ललको भगा पड़ा का? भगा पड़ा का नहीं ललके रे, मंदिर में बियाह क क ललके। या मंदिर में बियाह कर क्या? कथा क्या है? बनतारा के, बनतारा के, बनतारा। हाँ बन के रानी। हमरो हमरो राजकुमार हम बेटा भेली। झूठ बात बेटी बेटी तो जो ना ढेरी लगे टाल लगे ये टाल। तोरा नसीब में बेटा ना हो लिखल, खाली बेटी। गे माई कैला होते बई छे बेटे है। हाँ हाँ 3 गो बेटा हो, 3 ठमा जॉब करतो, जॉब जॉब पायलट उड़ातो, कत्ता जातो कत्ता जातो, हाकिम बनतो, महाजन बनतो। जो ना ठीक है ठीक है ठीक है। तू नहीं जेबे देखा नहीं जेबे? देखा वही कुलक्ष्मी सबके जा देख काल मुदई सबके मुंह देखा तो हमरा बिहान नहीं होए। तोहर बेटी हो जो ना खेलै है आ या फूल चढ़ैये आरती उतारिये, जो ना नगर नगर में देखै है। देखेबे की आई एक कन्या ठीक है। आई घर में जा। हाँ बिछाना का ले, वही घर में ताले रहती, ताले आई घर में रहिए काट कटोला, वही घर में नहीं कमीन कमीन। मम्मी से पूछी के छली से? आई मम्मी के छली वो? तोहर भैंसुर हो, जा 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 रूम में भैया है। हाँ सोना गे बेटी गे बौआ कहाँ हौ? हाँ मम्मी बौआ बौआ अहाँ बैठ के छलो छमकी खेलबी तो कहू तो भूख लागल होती। रुक बाहर देखी छी लऽ के हे बाहर होतो तो के त ये गई छमकी कथी गई माई गई बिस्कुट खाती उ धिया पुता कथी त यार गे माई गे त बुआ के बिस्कुट खिबी छलिया। जब हमर भाई खा लेतै ना नहीं मामी कैला ई सब हल्ला करी जाए। राम राम धर छिया मामी एक महीना बुआ के पकड़ू त यहाँ लाउ ना जरी ना गा मम्मी जाके तो वाहुला बजती भन्ने कथी बोले गए बिस्कुट नहीं बिस्कुट खिया बिचारा भाई के बिस्कुट दिया खिया दल किया नहीं नहीं हम देख ले ले दीदी कोला हमरा बेटी के स्वभाव को अभी उठता हमर बौआ ने उलु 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 न रुस्ती न रुस्ती अखनी नहीं बौआ बिस्कुट खाए वाला नहीं हो बुझले केना खिया दै छी दूध से पिएबे से नहीं होतू बाबू कनी भूख लागल छले छमकी के मन है कथी खियाओ नहीं खियाओ नहीं छमकी हम मिठाई बटवाई त बटियो ना बटवाई पापा के फोन करे ना आवला कहियो ना गेलै हमर पापा मिठाई बाटा बहुते बांट देन होते हमर पापा मामी से त हां ओला त भागल गइल हमरा कथुन खियै लग कने टेंशन नहीं ला हम छी ने तू कथी खैबा ए दीदी अहाँ के बुआ भेल ने हमरा लागि उहे बहुत है, हमरा नहीं कतौ चाही। ए दीदी हम नहीं अहाँ के दुख में नहीं देख सकै छी कहियो नहीं। है कनिया लोग सब कहते रहे भाई भौजाई केकरो नहीं करी, लेकिन हमर भाई भौजाई तो हमरा लगे बहुते कर देलकी। ए दीदी ई तो कथू नहीं, अहाँ के जिंदगी भर साथ नहीं छोड़ब, नहीं तो अहाँ के भाई हमरा काट देती। हमर भाई के मन बड़ साफ है। चल बुद्धि घर में नहीं खियाई है दिन से बउआ के कुछ। आज दिन बिस्कुट नहीं खियाई बुझली नहीं, अते बगोती बुआ नहीं तब बुआ के बिस्कुट खिया घुमावे ला जाए। चलू चल चमकी देना भगलिया तोरा हम देब अपना भाई के नहीं देबै। गई हम तोहर दीदी नहीं छिया, भाई बड़का होतू नहीं तब दी अखनी हमरा देना। कैला तू कनका आर बड़का हो तब देबो, इखिना नहीं खो देना बहिन एकटा केना करै छै तो तोरा नहीं देबो अपने के मां के ना खाही ना चले। हम जैसे भाई कर दिया तोरा नहीं देब जिंदगी में नहीं। भाई के कल को नहीं खियाबे के है तो जाची भाई के दैला जा, हम तो अपने खइनी, हमार भाई बड़का हो तब खइतै। ओ को कह हो गया। कते निमन हमर पुतोह कते मान मर्यादा दै छै। कहलियै भनटा कऽ लेला, अहाँके देह चुलचुलाय लगलै। जा तऽ कथी करबा, अल्लू कभी कऽ दै छी, अहाँके नीमन लागल, अहाँके देह ठीक रहत। कन्फ्यूज हमरा कऽ दैया हमर पुतोह, कथी करू। दीदिया बड़ खुश बुझाइ छी। हाँ बड़ सोचाइ हमरा। बैठ न बैठ न। कथी सोचाइ? पोती भेल तै ने हँसाइ नहीं है। केकर पोती के, केहन पोती के? यहाँ के पोती, यहाँ के घर में पोती भेल ने तै ने दाँत चियारै छी। ओहि ला दाँत चियारै छी तो हमरा घर में पुतोह नहीं आयला से रंग बिरंग के सामान खिबैया आ दिमाग के बत्ती उड़ा दिया खिएते खिएते। बाप रे बाप, तब तो अहाँ तर गेलिए। तब तर गेलिए एकरा से कि ओहि काठी से हम तरब। ओकरा घर में तो देखै छी बेटी के ढेरी लै छी कलमुही सबके, निर्लज्जी सबके। अब हमरा बुझाइया ओ आबै जाएबो न करते, अब नहिरे रहते। ए नहिरा केना रहतियै? नहिरा नहीं रहत उ, बौआ भेल ने तब तुरंत घरे आयत। कहते तो हम नहीं बोलबै, हमरा छोटकी पुतोह बड़ प्यारी है। आये माँ एगो बात कहै छी, जेठकी रहै छै छोटकी पुतोह तो अहीं के हब नहीं। हाँ तो कतऽ जाय, घर छोड़ देत तो कतऽ जाय? उ बेटी के ढेरी लगबै छै, हमरा नहीं सोहानता आब। मान के चलू अहीं के न कहलथि केकर पोता है, केकर पोता तो नहीं होइए, केकर पोती कोई पूछत तो अहीं के नाम लेत ना। कोई सुनतै जकरा घर में बेटिए ढर गेल है तो कथी कहते गे से बड़ नीक है। कैला कि छोटकी हमर ललायत भऽ जाय। हाँ ये माय ओकरा मानदान करू, अहाँ के उहे करब। अखनते से वो हमरा पर गार्डिंग करै छै। इतना बा के साबुन छलियै एना एना के लगबैत छीन लेलकै, एते बा के साबुन धरा देलकै, ई लगाबी जल्दी फेना जाय। देखी तो आ कहियो जटकी जटके सपना पूरा भेल बा ना, कहियो माथा कान हाथ देना बा कहियो ना। उ त उ ओकर बेटियो ना आ छमकी के त चिन्हबे करै छ। तो केहन है? मोठल है एक नंबर के, हम चिन्हने छी कोना। एके येर देबै ने तो ओंघरा देबै, लेकिन जटकी नहीं वहन। हाँ तो लेकिन हे अहाँ के आगू में आयत ने कहम तो पोती सब तो देव एलियास दे भगा देबे सतबर ना बन। तो कैला ने 1 रुपया मांगता 10 रुपया देना के दाय करत तो झटिया दे। कुछ नहीं, छोटकी के होते बेटा ओकरा नीक नीक जनकपुर से लाइव लाइव के पेनाबै त नहीं। लू माई तो बैठू, हम जाय छी, हमारे काम होबो। कत जाय छ कनिया? बट पेनने ओढ़ने छ। देखी तो ये my कतौ जाय छियै तो हम आरो डील डाल में रहै छी, ई त गांव घर में पेड़ ओढ़ के छी एतने। नहीं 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 तोरा हो दूध के पैसा हो ने फलम फाल हो तो नहीं रहत नहीं। दुनू प्राणी कमाय छियै त फलम फाल हमरा घर में पैसा हब, कमाय छी खाय छी। लो my तो जाय छियै, जा लो कोनो चीज कह के रहता आब हमरा घरे। हां तो अइबो न कर छी बुढ़िया। अब अखनी आही में कनिया में लटक जाय छी, जाही न दै छी। लो तो हम जाय छी, जा। ई कनिया लेकिन बड बढ़िया है, बड मान हमरो कर छै। आ तो हमरा अपने पुतोह मान करिए। जाइ छी अभी पैरा तकैत होतै, जलखै खाय लागी नहीं जबै तऽ कहतै मम्मी पिता गेलै, लेकिन हम पिताइले रहै छी, ओहने ओकरा बात कहैत रहै छी, किछु अबैत रहै छियै। गेली मम्मी भ गेलै। बौआ कोनी हां नहीं कानी हो बेटी, टुकुर टुकुर तक ही कथि बेटा हमर नहीं कानतो, नहीं कान रे पप्पू रे, नहीं कान हे। आगे पप्पू पप्पू केला कहै छी गे? पप्पू नाम रखबी भाई के? त हम अपना भाई के नाम रखबी पप्पू। गे छौरी हम के छली गोलो कहबी हमरा बेटा के दुलार से सब कोई पप्पू नाम नहीं निको बेटी। सब कोई कही गोलू मोलू, हम कहै छी पप्पू। पप्पू बढ़िया नाम है। अच्छा ले ले तू जे कहबी से बढ़िया नाम है। कन कहिया डांट दबा दे। सुत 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 सुती ही छाला सुती हो बला तो ना भीतरी हम अत्या छियाओ छोड़ दे ने नहीं होता मामी तो तो कल तू मामी मामी कते करतै हम केना क दी छी नै। अच्छा ले कनी जल्दी क कहिया भीतरी हमरा केना नि केना डांट सब दुखाया एक पिछाड़ा भोरे से चुप नहीं होई। तू जो जो निमन से जो पप्पू के सुता नहीं ताले हम ओज ले लिए। ओहन मछली में तुम थोक देबै मछली खाए ओकरे हमरो तो मन पिताई है ओकरा पर कते से चिबा लेते हम नहीं खाबे मछली। हम भिंडी भात करब, घिउरा भात करब, झिमनी भात करब, लेकिन मछली भात हम नहीं खाबे तो नहीं खाबे। जा my नहीं मछली लबे कर ले तो भात केला मछली हम नहीं खाबे। हम भात करब और भिंडी करब, हम माछ नहीं खाबे। ए त तू भात खाबे? हां भात खाब, भिंडी खाब, घिउरा खाब, माछ नहीं खाब। हां माछ नहीं खा, माछ नहीं खा तो टन दबा ऊपर चल जा। तोहर नहीं खाबे जो ना कर। अभी खुशी के दिन है त नहीं खाबे आए बाद में खिएबो कि नहीं खिएबो से कोनो थाए नहीं हूं तोरा। कथि के खुशी रे? केकर खुशी? तोहर खुशी कथि के? उ बेटी जन्म लेतै के? बेटी नहीं है बेटा है गे, पागल छे तू। तब न हम एते खर्चा वर्चा करै छी हैं डमरू के जाइ छी कहै के लागे, सुखटीपुर वाले के जाइ छी कहि दे के लागे, सबके खिएबे आ तू मुंह फुलेबे त नीक रहता ऐसे कह। हम नहीं मुंह फुलेबे तो न भर गांव के नाता डिगडिगिया दिया ही हमरा घर में से बेटी भेला से लाबा हो लोग सब। गे लोग के त कहना ही छी बेटी है बेटी है, तोरा कहै छु बेटा भेले। जो नहीं विश्वास हो तो चल चल हम दिखा दी। हम नहीं जाबे, हम कल जाबे जो तो खेलै है हमरा नहीं विश्वास होइया कभी नहीं कभी नहीं। झमकी झमकी नाम रख देलके पप्पू। ए त पप्पा तोरा कत जो ना पप्पू पप्पू तप्पू ए बाप रे बाप ओए कुलक्षणी के बेटा वही बोला ना रे। ठीक है तू भात खाइत रह आ एहने पिताइत रह। हां हम पिता जो हमरा सामने में नहीं आ। हम मछली लाबे छी त करी फेंक दी है जो ना त लुटोगा ना त हमरा कैला कहै छे। लुटेबै लुटेबै अभी मछली लुटेबै छी साँझ में मुर्गा आ छठियार दिना खांसी। एगो पोखरी उठा के ला दिया पोखरी उजल दिया इन लोग के आगू में देखित रहे तू। हां देखै छी हम जो जो जलेगा तू जलेगा बुढ़िया। हां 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 नहीं जलेगा नहीं जलेगा ए बेटा। बिस्कुट नहीं खाती त कथी पानी नहीं पीता है ई पिए हम पीछे हम यार पिए क्या तो ये क्या नाक से केना कोड़ी ये पिए पिए गई my गई कमाई के या दीदी के कलो पानी पीवा के बुआ के देखी लाओ त हो बाव गई ई पानी पिए वाला है कोनो कर्म का आछम किने छियै बाव पानी पीने लग दीदी कथि भेलिया देखियो ना ओइ दिन बिस्कुट खिबे छला पानी पीबे छला बुआ के देखियो ना जुबा गेली के बाबू गई चुप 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 ला बुआ के गई तोरा कई दिना कई देलको बौआ के अखन ई सब नहीं खाए वाला है। 6 महीना पार भ जेतै ना बेटी तब कुछो खाई बाल बच्चा बुझले। चोट लागल भगनिया चुप छोट बौआ है बेटा पिया खाए वाला नहीं है वो तो केना ओकरा खिबै छै कतौ भयत कोनो त अहाँ के मम्मी केना के रहत। देखै छी अहाँ के बौआ केना के भेल ग कते कठिन से नहीं खियाऊ सब अते बक होत नै तब खिया दुनू कोई अहाँ के नै हम ढौआ देब बौआ बड़का होत नै तब बिस्कुट खिया बौआ के। मम्मी पप्पू के देना तो पप्पू के देबा लेकिन कुछ खियाबही ना ले। आ नहीं खिएबे। जो घर में जो कन्या कन्या जो घर में। कन्या फोन नहीं करने चलो जीजा। कहाँ करने चलो फोन दीदी? छठियार में कथी केना करती से एक बेर पूछ लेता फोन करके। अहाँ टेंशन नहीं लो, हम पूछ लेब सब चीज, हम लाइव लेब। अहाँ तो टेंशन नहीं छी कथू के, हम आर छी ना। जीजा ओइ खाई आ खूब बौआई हब है। रात रे पी के फोन कइने, हम अहाँ के डर से ने अहाँ के फोन नहीं देली, हम बतिया का काट देली। देखी तो कोई बात नहीं, एक दो दिन पिया दे छी खुशी है ना, ओई दुआरे पिए थती नहीं तो रोना नहीं पिए नहीं। हम बोल बिना जो कते सुधुआई से नहीं पी ओना उ अते खुश ही ना कि बातें छोड़ दिन अपने आप के कंट्रोल कर नहीं कर सकी। से बात तो है। एक बेर हमरा बुढ़िया के फोन लगा देबा कन्या। ये दीदी उ तो जीजा के नहीं खाओ पिया नहीं पूछिए, ओकरे यहाँ फोन करब। ये मामी केकरा कहै छी फोन करा? नहीं केकरा भगनी, अहाँ बुआ के खेलाओ ना। हमरा दादी के नहीं फोन नहीं लगाए, केकरो लगाए न तन हमरा दादी के कहियो नहीं लगाए। नहीं लगैते चुप ना तू, झुकल घर में जाता गरम लगी। बुढ़िया के बड़ शौक छले हमरा बेटा पर, से बेटा होते जेठकी के, लेकिन नहीं होइ छले ना तब तो दशा करै छले। अब दशे करती तो कथी करबे? हमरा बुझाइया बुढ़िया के कहती तो खुश होते, लेकिन तोर जीजा कहना ही नहीं होते। ओ से बात है दीदी। हाँ कन्या एक बेर तू फोन लगाबो ना कन हम बतियाए। अच्छा ठीक दीदी, चलो घर घर फोन लगा दे। चलो चलो छमकी लाबो पानी के लोटा हटा दो। आइ दिन से पानी उनी नहीं पिएबो, आइ पिएबे कथू में। देखी देखी कोइला हमरा त दुखाय अपने सब तू त यारो बजा के खा जाय छै। फेक जा बुधियार फेक दी हमरा। हम पीबै। आ पी आब कन्या कन्या एनी हम हो जाय छी। कोनो बात कहै छी त झगड़ा लागी। कल कल कथी तोरे ले जाय चलिया कइला? कलिया हमरा कन्या के बुआ भ गेलै, भोज नहीं खेबा? अरे बुआ भ गेलौ कथी हौ? कथी यानी सेवा छोड़ न दुनू प्राणी त कथी कथी ओया खाली पूछि हमरा हो। देखी तो भोज खेबा भोज। हां त भोज नहीं खाब? हां खिएबा त कला नहीं खेबी। त देखला 4 दिन 3 दिन लगातार भोज होता। हां आय तोरा भोर में मछली छले त मछली नहीं गेलियो कहे लागी कहीं के मछली छलती दुआरे। नहीं है नजमान में हो तो सही ठीक। कहां कोई है? नहीं हां नहीं सब के रसिया पोसा खेलिया साइड। अब तू रह गेला आ तोर घर वाली। हाँ हम अपने छी तखनी मुर्गा मांस ले लिया। हाँ चाँप के खिए जते खेबा तते आ छठियार दिना खसी कटेबा होती बढ़िया है कि हो ना बोला ना। लेकिन कहि दी त कथी भेलो से तू तोरी के देखबे करबा ने छठियार दिना चली हने। अरे कत हो तो छठियार से? छठियार हां हां ओ विचार केने छी ओती करे के ससुरारे में। वो तो हम सब जाएब के ये करते हमरा ससुरारे जब। हां क्यों ना होते जाए तो हो सुखचियो पुरवाली के न तो केना जेता ना भाड़ा देबे हमरा तो हम चल जेब। अब सुखचीपुर वाली के तो जिम्मा नहीं लेबो लेकिन हम चल जेब। नहीं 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 दुनू प्राणी तू पहले आई खा लिया। हां आ विचार करै छी होती त अति छठियार खा देबे होती होती किया वाला के टेंशन नहीं लातो होते होते नहीं कोनो बात। सर कहलग नहीं कुछो आ खर्च करला उताहुल है हमरा बुझा बेटा त नहीं भेल। ओइ सर के बेटा कहियो नहीं होबला, सर के वंश आगा कहियो नहीं बढ़े वाला है हमरा मालूम है। खियाबैत पियाबैत तू लोग बोलो हमरा बेवकूफ नहीं कहे, खर्च बर्च करलक त नाम लेलक जाइ छी खिएतै त खैबे केला नहीं मौस। तोरी के केना हेले कल सार के ठोक देबे। कथी करै छै? अरे कल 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 कनी गड़बड़ बुझायो। कथी? कल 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 गड़बड़ है कि तू गड़बड़ छे? कल कल हिलियो हिले तो तू छे रे सार। कल हिलते कैला देख दे आराम चला से पानी पड़त कनी मार धोइ छी। हम खैबे नहीं करबो। चला ता हां हम नहीं खैबो। मांस नहीं खाइ छियै? नहीं कहलको मैं खाइला नहीं कारी देवता है नहीं हमार रे सार। अपना उ देवता नहीं के कहलको तोरा? आय जे से बै छै चुप दारू पीने छै नहीं है तो 2 पीस दिया हम। 2 पीस कथी जते खेबे तते खिएबो टेंशन नहीं ले चला कहीं कहीं हांडी लाओ कतो नहीं जिए बुझली ने नहीं आइ जेबे केना पार्टी द रहल छी पार्टी बुझली ने गुदे वाला हड्डी वाला सब देखी ना हड्डी वाला नहीं देने नहीं हम गुदे वाला खाइ छी गैर नहीं देने धत्ते जीवन जान उ सब खाए वाला चीज है एगो खा के देखिया हाय कच्चे के सर भोरे भोरे पी ले छे हट वो अच्छे सब कच्चे खा लेते सार सब। अरे सुन ना जब भी हमरा ससुराल परसों छठियार है खाओ कि ना कुछ हो सार तू पी परसों छठियार है तो रे हमर छठियार ने एता हमरा बौआ भेले ने बौआ केकरा भेले बौआ कत भेले रे हमरा भेले ग तोरा बौआ भ गेल। हां कल को भौजाई आवे लागी छठियार है परसों हमरा भौजाई के दोतो देबो देख रे आराम से चला ना भिजा देले त आई चलते कोई हां संगी साथी आ रहा संगी साथी कोई ना ना बुला ले नहीं हम कोनो संगी साथी नहीं नहीं तो ठीक है संगी साथी के बदले हमने दे दिया। सुन ना माई के कहलिया त खाती धूत के धार ना अखने गंदा है ओ गंदा देख बुतला देल के कहता ले या या देखो माई के कहलिया से मांस बनबै छियै त भात बनबै हूं आय भात ना ना देख देख कते मांस खेते रे गधा रे ले कच्चा नहीं खाए पड़े ले लाओ नहीं दिए कतो लाबो। हां हां लाबो ना हम बनाब अपने तू मुंह कान धो मुंह कान धो छे ताले ओए